मतलब एगो बात अहाँ कहू, अहाँ हमरा की समझ लेलहुँ यौ? हँ, सएह तऽ पूछि रहल छी। सभक पैसा रखने छियै अहाँ, आइ काल्हि आइ काल्हि अहाँ कऽ रहल छी। हूँ, दोकानसँ जखन अनलियै उधारी तखन तऽ नहि लाज भेल, तखन नहि शरम भेल। आब अहाँके पैसा देखल अहाँके दाँती लागैया? हमरा किछो नहि चाही, सुनी, हमरा पैसा 15 दिनके अन्दरमे चाही। हम सभक पैसा देबै। चलू, राखू। सब पैसा खा लै छै मनसा, तकर दैत दैत कालमे दाँती धरै छै, दाँती धरै छै। दोकान दिसन केला नहि आबै छियै? आँय, सामान लेलियै, अभी तक नहि एलियै। नहि आबै छी बौआ, पैसा नहि भेल हँ, ताहि दुआरे नहि आबै छी। ई सब जे लीला करबै तऽ के देत सामान? आँय? से बात तऽ ठीके कहै छी। ई सब लीला करबै तऽ के देतै पैसा? हमर घरवला छै ने, से एखन कुपात्र छै, की करियै? हँ, तऽ कुपात्र गाँवो मे पकड़ल रहै छल तऽ माने कि ले लै छल पैसा नहि, आ बाहरो गेल तऽ माने कि अथिये भेल। गाँवो पैसे मे रहै नहि। छलै, देखने छलियै, पी कऽ कतहु गाछी वृक्षी कतहु उमटल रहै छलै। तऽ नहि आब गेलै बाहरोमे तऽ बाहरोमे इएह कते दशा। दिन भऽ गेल? अहाँ कहियौ तऽ कते दिन भऽ गेल? आँय? भऽ लेलियै गेल, हम 10 दिन ला। बुझै छी, 3 महीना अहाँके भऽ गेल, बुझलहुँ? हमरो पता यऽ जे 10 दिनके लेल लेने रहौं, लेकिन पैसा नहि भेल हँ, तेँ नहि देलहुँ। 4-4 हजार, 5-5 हजार रुपया अहाँके उधारी है। हे यौ, 4000, 5000 यऽ, हम अहाँके बेमानी तऽ नहि केलहुँ या एहि गाँवसँ दोसर गाँव तऽ नहि चलि गेलियै हे यौ, बसैके लेल। बेमानी कोइ हँ? नहि करे, मगर हमरा टाइम पर पैसा देबै तऽ हमरो काम होतै ना। तऽ दऽ देब, पैसा नहि भेलै हँ तेँ नहि देलहुँ अहाँके। 5000 रुपैआ दुआरे कि हम एतेक जमीन जायदाद सभटा छोड़ि कऽ चलि जेबै एतऽसँ? हँ? कोइ नहि जाइ है जमीन छोड़ के। हम तऽ एक तऽ पैसा नहि मांगे, अंतिम में एलू हँ पैसा तऽ मांगे। दऽ देब पैसा हम अहाँके। पैसा अहाँ की नहि मांगब? हमर अहाँके माय तऽ ततेक बेर हमरा तगेदा करै छथि ने। हाँ, तऽ माय किछु मांगनी कहै होत, हम नहि ने मांगे ला एलू हँ। आब लेकिन एक बात अहाँ कहू जे अहाँ अहीं हमर रुपैआ रखने छियै, हम अगर साँझ भोर दुपहर जखन तखन तगेदा जे करब तऽ बुरा लागत कि नहि लागत? हँ? बुरा लगतै तऽ कोनो बेजाय तऽ नहि मांगे, पैसा के हमरा काम है तऽ दियौ ना। हे यौ, बेजाय बात नहि अहाँ कहै छियै तऽ इएह टोलमे छियै, काल्हि खुना अहूँके जरूरत पड़त किछु हमरा घरसँ, बुझलहुँ ने? हाँ, तऽ जरूरत इनके अपने पड़ते आइके रहे। पहिने केओ नहि निमहल है गाँवमे, एहि दुनिआँमे। हाँ, तऽ बुझलहुँ ने? जरूरत पड़े है, हमारे ई दुकान वाला बात है ना। अहाँ पैसा देबै, हमहूँ सामान तऽ लेबै। दोकान हाँ? वाला बात के तऽ हम अहाँके बेमानी केलहुँ हँ कि पचा कऽ लऽ कऽ भागि गेलहुँ हँ, से कहू कोइ ने। बेईमानी नहि करे है। टाइम पर पैसा देतियै, हमहूँ सामान लेतियै। फेर अहाँ लू एगो दू एगो लू। हँ, तऽ एखन हमर टाइम खराब छै ने, तऽ ताहि दुआरे अहाँके टाइम पर पैसा नहि देलहुँ हँ, ताहि दुआरे अहाँ सबके बाजैके मुँह हाँ, भऽ तऽ एनते गेल। टाइम खराब करैत बुझलहुँ रहू ने? तऽ फेर दोबारा नहि सामान मिलत अहाँके। हँ, तऽ नहि जायब हम अहाँके दोकान पर। हाँ। अहाँके पैसा दऽ देब ने, एक तऽ तऽ अहाँ सबके एहन ठोल बोर यऽ ने जे आब कहियो जेबो नहि करब अहाँके दोकान नहि पर। हमर सबके ठोर बोल गलत है। हँ। नहि उधारी दू तऽ नीक, आ माने पैसा आइ मांगू तऽ एनाहिते खराब। होइ छै, लोक एनाहिते टोल पड़ोसमे उधारी लै छै, जखन पैसा होइ छै तखन दै छै। ताहिके मतलब की छियै यौ, जे जखन कि जखन तखन अहाँके मोन होयत अहाँ बेजब आब करबै आब उधारी चारि नहि हजार मिले। रुपैआ आब दुआरे? हमहूँ जाइ छियै मार्केट तऽ हँ? पहिले दे दै छलै 4-5 हजार उधारी, आब हमरो नहि दै। हँ, तऽ अहाँके पैसा हम दऽ देब, अहाँके पैसा हम नहि पचा लेब, बुझलहुँ? हँ, तऽ हमसब पैसा नहि हँ, छी तऽ दस ओहन पंद्रह दिन जे के कतहु अंदर मे दोसरके हिस्सा खा कऽ तकर बाद बचा हँ, तऽ दस लेबै। पंद्रह दिन के अंदर में हमर पैसा दो। 10-15 जहाँ दिन से के होता अंदर में से। या महीना दिन के अंदर में हम अहाँके पैसा दऽ हाँ, देब। तऽ नहि तऽ फेर आयब हम। हँ, ठीक, हम जाइ आयब छी। तऽ हम डरायल रहब।